या बुझाइ पंडित जी हो। देखी देखी देखी। के, प्रणाम पंडित जी। आ प्रणाम प्रणाम। आओ आओ। 4 बजे में आबै। लेट भऽ गेल छलियै की? अरे रे, तहन में की अपने सब, अरे बाप रे बाप, पैर टूटि गेलो। निकालू ना, निकालू। निकालू निकालू। आ, तानू ना बौआ, तानू ना। आहा! पंडित जी, ए अरे बाप रे बाप, तहन में अपने से पूजा कराबै छी कि पंडित जी के हत्या करै छियै? तऽ नीक से आँखि में चश्मा लगेले छी तो ना देखाइ छै। देखाइया, दूर देखाइ है, मुदा नजदीक नहीं देखाइया। तऽ नजदीक वाला चश्मा पंडित जी लगाबऽ के चाही। प्रणाम। आ प्रणाम प्रणाम। पंडित जी प्रणाम। आ प्रणाम हौ जजमान, प्रणाम। उठाबा न बौआ। ए लोथ भऽ गेल छै। अच्छा। बैठो अच्छा। तऽ भाई। बैसू होइ जाउ। आ बहुत जजमान का पुंगावे के रहै छै। देखै बड़- छियै, बड़ अहाँ लेट कऽ छली देलियै। पछाड़ी आ सब बैस गेल छै पूजा पे। अच्छा, कोनो बात नहीं है बौआ, सब भऽ जेतै। हम चलि एलहुँ ने, सब पूजा प्रतिष्ठा हम अपने के कऽ देब। आ बैसू बौआ। शुरुए में तऽ हैं? गिर गेलै। जल्दी करू, मुंह सुखा ले, देखै छियै। आ मुंह सुखाइ है? भूख से। तऽ पानी पटा न दहो। खेतै कुछो आम तब ने मुंह पर ओ उठिएतै। ए, पूजा के लागी तेहन सहल छै? हाँ। अच्छा, भए जेतै, अखने हम पूजा करा दै छी चुटकी में। आब तहन में देखै छियै। हाँ, देखियो देखियो। आँय। ओ अरबा चाउर। हाँ हाँ, बासमती वाला है। हाँ, बासमती वाला है। हाँ। तहन आगे माँ, गे माँ, गीतिया पूजा के राती चावल ठा देल। नहीं नहीं, पंडित जी छै, चेक तऽ करऽ पड़े है ना जजमान। ई तो सब तहन में सलाई है इधरा पंडित जी। आ तहन में जजमान अपने सब बीच में नहीं बोलियो कि पूजा करे छी तऽ श्रद्धा से पूजा करू नहीं। ठीक है, ठीक है। देखियो कथी कथी घटल। आ बौआ, पूजा के सब सामान हो, मुदा एहिमे दक्षिणा नहीं छो। तो दक्षिणा तऽ अथी में होई ना, पूजा संपन्न भऽ जाए। आहा। हाँ। ये हाँ, जब- एके बेर भऽ जेतै, एके बेर मिल जेतै। से तऽ उ तऽ हमर दक्षिणा होतो, भोजन दक्षिणा देबो, अपन भोजन पंडित जी के जे करेबो से देबो, भगवान के जे तहन में जे चढ़ेबो से तऽ कहीं तहन में एहन पे चढ़बो। आँय, पहली बार तहन पूजा करै छै, विदेश गेल छला बौआ? हाँ। ओ। ओ भगवानो वाला तऽ अहीं के होतै ने, एके बेर के जोड़ के दऽ देबै। आ से बात बौआ हमरा सबके नहीं होइ छै, भगवानो के मुदा हिसाब देबे पड़ी ना। भगवान के हिसाब अलग होइ छै आ पंडित जी सबके हिसाब अलग होइ ठीक है। छै। ठीक है, दऽ दियौ, दऽ दो ना, 5 रुपया दऽ दो ना दक्षिणा पे। धरियौ धरियौ आ। 5 रुपया तऽ खुल्लो नहि है। आ दियौ ना, 20 दियौ, 50 आ दियौ। सुनू ना, 500 दऽ दै छी, हमरा 495 रुपया दऽ देब। आ लाउ। भेलै ने? हाँ, ठीके है। आ, सब साथी में भऽ गेल। हाँ, सब शांति में। मतलब दक्षिणा दक्षिणा के साथी में भऽ गेल, भोजन दक्षिणा तेहन एखनो बाकी है। अखनो बाकी है? आय रे बाई, तऽ पूजा के नहीं भेल यौ। कलशा पर भेल, भगवान लए चढ़ाबे से आयल, ई कथी कहै छै, अक्षत भेल, ई आरती में के भेल, अब भोजन दक्षिणा तऽ पंडित जी के नहि, बाकी पंडित जी, नहीं है। एहिमे भोजन दक्षिणो भऽ गेल, सब चीज के दऽ देलियै के। देबे पड़तै की? तऽ बौआ नहि बुझै छौ बौआ, कई जगह पूछबे गेलियै जे कई प्रकार के भोजन करा देलक है जजमान सब, कनि गैस गैस बनि गेल। हाँ, कनिके गैस बनि गेल है। आ मुदा कोनो बात नहि, अपने के पूजा करा दै छी। तऽ खाय कला में कनि संतोषे भए के खायब ने। लिया बौआ, तूहू धरा। जे है से पूजा भऽ जती बहुत जल्दी। आ, ई भेलो सत्यनारायण भगवान के बखरा, आ ई भेलो दीनानाथ के बखरा, आ ई भेलो दिनकर बाबा के बखरा। दीनानाथ आ दिनकर केकरा कहै? आ पूजा लै छी ने तही देवता के। आ ई तहन में भेलो अन्हेर बाट के बखरा। ए, हाँ, आ तकरा बाद जे है से बहुत जल्दी हम कऽ दै छियौ बौआ पूजा। भूखो तुखो लागल है बौआ? भूख न लगतै। आ देह दशा से पहलवान लगै छा। अहाँ तऽ एबे करै छियै एते लेट के नहि। केते के पूजाबे के रही है? आ बौआ से बात एना है कि पूरे गांव तऽ हमरे जजमान का चलै छो ना। तो बुझली तऽ हमरा सबके पहिले समटिया आई रे बा, तहन में सलाई सर्दी आ गेल छो बौआ। हवा चली से हल्का हल्का ना, ओहि दुआरे। अही रे बा, ई तऽ पूरे सलाई। रे अतरा लाठी नहीं छो? लाइटर। दऽ ने लाइटर, दऽ ने। लाइटर। ए, लाइट ए, आ बौआ गांजा ताजा पी छो? ना, गाजा ताजा ना, लाइटर रखै छियै। ए, सिगरेट पी यौ छो? पंडीजी, बड़ बात सिगरेट बनबै पियै छी। छियै। जल्दी करियौ। आ भऽ रहल है बौआ, भऽ रहल देखै है। नहि छियै भौजी के मुंह से बोली नहि एको रत निकले है क्या? यो भगवान के जे पूजा करी तऽ भगवान पर कनिका ध्यान दियौ तहन में। तेहन में तऽ आदमी बलवारो रह के चाहिए तेहन में। आ बौआ तू सब धिया पुता सा तऽ नहि बुझी छो। ए पहले तऽ दू दू दिन लोग रहली सही जाय। तो पहले के आया में बहुते फर्क है, आसमान पाताल के फर्क है। हाँ से तऽ सही बात कहै छो। अल्लाह अगरबत्ती धरा। अगरबत्ती धर। हाँ आ जल ला, जल ला, दुनू जल ला। अगरबत्ती हाथ में धा के जल लेता। हाँ बोला ओम। ओम। भगवान। भगवान। विष्णु। विष्णु। पुंदरी। पुंदरी। काक्षा। काक्षा। स्वाहा। स्वाहा। ई कथी स्वाहा करै छी पंडीजी यौ? ई कौन स्वाहा है? आ, स्वाहा मतलब बौआ तू सब नहीं बुझबो। तऽ मुँहो से ओहो से स्वाहा। उछरंगू तऽ दे अपन उछरंगू। हाँ बौआ आ दाहिने हाथ में लाना जल आ बोला। अगरबत्ती तो घोपा दिया भगवान के। आही रे बात में आही पर धरे छी अगरबत्ती देखो तऽ। तेहन में यहाँ कहबे न कलिए। आ बौआ बूढ़ भेलौ नहीं तऽ जे है से ध्यान कनि बिसरि जाइए, भटकि जाइए की। हाँ बूढ़ भेल ई नैन घटि गेल है, खोराक बढ़ि गेल है। हाँ कनि खोराक बढ़ि गेल हो बौआ। आ, जल ला। ओम बोलू ओम। ओम। भगवान। भगवान। विष्णु। विष्णु, पुंदरी। पुंदरी, काक्षाय। काक्षाय, नाना के नाम लियू स्वाहा। स्वाहा। की करै छी पंडीजी? आ किछु नहि करै छी, कनिक पेट कनि गैस बनि गेल है तहन में जजमान दही चूड़ा खिया देलक आ तऽ कनि खाइए लेलियै दही चूड़ा। तऽ हमरा सबके तऽ बेर बड़ प्योरगर रहैए नहि? हाँ हौ पंडीजी, नहि कोनो बात, सबके होइए। अच्छा ई फूल लियौ हाथ पर, हाथ पर। आ बौआ तू फूल ला। हाँ तऽ बौआ अब मंत्र शुरू करा फेरू। बोला ओम। ओम। अंतरु। अंतरु, मंत्रु। मंत्रु, जल्दी से। जल्दी से। पंडित जी के। पंडित जी के पेट। पेट भरंतरु। भरंतरु, स्वाहा। स्वाहा। की करै छी पंडीजी? किछु नहि करै छी जजमान, की करबै हम? पूरा महका देली अहाँ। आ ठीके छै। जल्दी जल्दी उसारू पंडित जी। आ लिअ ओम। ओम। अंतरु। अंतरु, मंत्रु। मंत्रु, स्वाहा। स्वाहा। अम्मी जी पचारी में बैठो। बाप रे भाई, की भऽ रहल यऽ हमरा? बहुत जुल्म भऽ रहल यऽ, बहुत कैस के गैस बनि गेल यऽ। जल्दी करबै पंडीजी, पेट भऽ रहल है। आ जी आ बोलू ओम। ओम। भगवान। भगवान। विष्णु। विष्णु, पुंदरी। पुंदरी, काक्षाय। कक्षाय। ओम। ओम नमः। नमः शिवाय। शिवाय। स्वाहा। स्वाहा। अंडी पंडित जी कनी सोच विचार के कते गाड़ी टाइम लगतै पचारी पंडित जी? बैसल छी। आब भऽ गेलै, आब अपने के कथा हम शुरू करै छी। करू करू जल्दी जल्दी, बड़ टाइम भेल। लियौ की भेलै, अपने सब हाथ जोड़ू, कल जोड़ू। आब कथा हम शुरू कऽ रहल छी, अपने सब ध्यान से कथा सुनू, ठीक छै? कथा की छै, पहिले जे की भेलै, भोला बाबा जे छलै ने, भोला बाबा जंगलमे गेलखिन, ठीक छै? जंगलमे गेलाके बादमे भोला बाबाके अचानक ऋषि अयलै। आय पंडीजी, रिस केकरा कहै आहा खिसियलखिन, खिसियाइल के कहै छै रिस। ए पिता गेल। पिता गेलखिन भोला बाबा। बुझि गेलियै। आ पितायला के बाद में भोला बाबा की भेलै, अपने जंगल में जाकर तांडव नृत्य करे लगलै। तांडव नृत्य? तांडव नृत्य करे लगलै। साफा यौ पंडीजी। जी। बुझलिए भोला बाबा जंगल में तांडव नृत्य करऽ लगले। हाँ हाँ। अपने तऽ पूरे डमरू बजा रहल छियै ल। आहा हा हा, अपने से वही पर नहीं जाओ, भगवान पर ध्यान दे के कथा सुनू। नहीं तऽ उहे ध्यान तऽ भटका दै छै ने भटका दै है। ध्यान भटक जाइया। अच्छा ऐसे अगाड़ी अपनहु सब हमरा ध्यान भटका दै छी। आब अगाड़ी की भेलै हाँ, से कहियौ। सुनू। नृत्य जे करैत रहलखिन भोला बाबा, तऽ सरस्वती जी ओहि नृत्य के देखित देखित रहै नुका कऽ, आ ओ नृत्य सरस्वती जी के बड़ नीक लगलै, बुझली ना। जब नृत्य जे सरस्वती जी के नीक जे लगलै ना, तब सरस्वती जी ओहि नृत्य के सजा देलखिन अपना गुणसँ, बुझलियै ना। आ कहली आ यहाँ कोन निर्गुण से ई घर के सजाबै छियै? अपने तऽ निर्गुण गीत गा रहल छी यौ पंडीजी। जा भैया के कथी भैया कथी कथी भैया भैया के? भैया हा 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 हा, अपने सब घर घर बनाओ नहीं। जा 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 भौजी, कथी भेलै? एक मिनट, कथी भेलै? कथी भेलै? किछु नहीं भेल यौ, मुदा या? जजमान के तहन चाव आइ गेल भूख से। जजमान अपने चिंता नहीं कर। अच्छा, कथी भेलै? पूरा बढ़िया। या, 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 या। भूख से अब चले निकाल दी बात से हैं? आ, बाप पाप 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 के भागी बनै छी तहन। अरे पूजाबे आयल छी कि पागल आयल छी? पूजाबे आयल छी कि पागल आयल छी अहाँ? जा सही से करै सुनिए सुनिए ने चाउर उठा देलकै। पर फुटैये टंगै छै। करबै छी। क्रांति बचलै क्रांति। बाप के अपना पूजाबे कला में पद है से बात कर आगे नहीं है, देखो ना, पैसा चढ़ रहा है देख खुश लग रही है पैसा देखियो ना देखिए देखियो ना जा कहाँ से निकल। आबि दे आबि दे मात्र एक बे मात्र उठा देलकै सूर्य से गड़बड़ करी पंडित जी। देखो देखो भैया पैसा तो ठुस ले ले। माफ कर दियो, कर दियो, कथी माफ कर दे? कदी माफ कर दे, कदी माफ कर दे। पैसा धर लाख पैसा अरे जान के कनी आवल होय हां पाँच पाँच के बचबै छी हां। आ रहल है। बहुत कर रहल है। मामा माफ कर इहो टांग तोड़, इहो टांग तोड़, इहो टांग। जजमान जजमान है माफ कर दिया, कर दिया तहन मामा बाबा। छोड़ पूजा हुआ ने भैया गाँव में एकरा की ककरो नहीं पूछवा दे एकरा। हां दोसर पंडित आगला बुझला कि ना ई आर इंस्टाग्राम नहीं बोला भैया। जाय दे ला माफ तो तुम सब मन घिने ने माफ आके कर दे। माफ कर करते माफ कर करते यन पंडित जी के माफ कर करते कर निकाल ओने भगले भगवान के पूजा एकरा पात से भगवान मुह गेले। निकाल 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 जल्दी निकाल। बजा पर फुटाई दे सकी एते मतलब चाउर के जुठिया देलकै। कहे जे भे तोरा ओहि पंडित जी के जे कहिया से तू दोसर आके पंडित जी से तू बाते नहीं बुझे छ। खोज खोज पंडित जी के फोन कर तो। खोजना खोजना एकरा गाँव में से हटवाइए देते अपना गाँव। देखलै है देखलै है कोनो पूजा में फूटा धोचिया बा कहाँ के जे रुका, उ अखनी टंगरी हम पंडित जी के फोन पे कर कर, कर। आ देख केहन मंत्र पढ़ देने मंत्र सुन के तोरा आर के कान में गुंजत। गाय जुल्ला जाई भाभी के घर में शरबत उरबत बना के दे कोर फूटा धोचिया बा कहाँ हेलो? जाई? हेलो पंडित जी। हाँ हाँ हम राम सिंह भैया ओहिठामसँ बजै छियै। हाँ हम ओकर छोटका भाई छियै। हाँ हाँ यौ पूजा है के बुझलियै, कनि आउ ने जल्दी हाँ, पूजा जल्दी। संपन्न करा दियौ ने यौ। ओते कहानी हम बादमे कहब, पहिले अहाँ आउ ने।